आब फैसला? हाँ, कहू ना अहाँ सब जी। सरपंच बाबू, कहीं ना कहीं बचा लेती, हमर जिंदगी बर्बाद भऽ जेतै एकर। हमरा घरवाला से बियाह कऽ लेलकै तऽ सरपंच बाबू, एतबे नहि, दू दू गो बच्चा यऽ हमरा, सबके भविष्य बर्बाद भऽ जेतै। कोनो उपाय हमरा लगै। तऽ समझे में नहीं आबै है, ई केहन कुकरुम कहिए लेलकै, हमरा तऽ कुछ नहीं समझ में आबै है। ठीक है, तैयो देखै छियै। सरपंच बाबू, फैसला एक तरफा नहीं होइके चाही, इधरो ध्यान दऽ के हो जेतै सही, सहिए हेतै फैसला। सही डिसीजन निकालियौ, हाँ। ई नहि जे एक तरफा फैसला कऽ के निकलि जइयौ। जे बात है, कोन एहन केस आबि गेल, पहिला बार आयल है एहन केस। आब सोचियौ, जे मर्दाबा के एगो बियाह भेले है, उ मर्दाबा के कांच कुमार लड़की से ओना करदानी करे के चाही? हाँ, देखो तो केहन किरदानी केलकै। अहाँ सबके तऽ दिमागे नहि काज करे, हमरा तऽ अपने नहि काज कर रहल है। आब आब यार सोचे दिया, सोचे दिया, शांति दिमाग से। की करिए, नहीं करिए, नहीं करिए। सोचियौ ने जल्दी सरपंच बाबू, की सोचि रहल छियै 10 मिनट से? मौसो भाई, एकरा दुनू के बियाहो जे करा दिए, लेकिन अब बेचारी के मुंह देख के हमरा दया आवे है बड्ड। हे भगवान। एकरा बियाह करा देबै तऽ ओकर जिंदगी बर्बाद भऽ ओकर जेतै घर उजड़ जेतै, आ ओकरा बियाह करा देबै तऽ एकर जिंदगी बर्बाद भऽ इएह जेतै। ने। की बुझलियै? दुनू तऽ तेहने भऽ गेल। ओ तऽ कनि बियाहलो है, अही तऽ ई बेचारी तऽ और काँच कुमार है। आ एहन अकर केस केना जिंदगी एहन बर्बाद केस करी? पहिला बेर एलै हन जे हमरा सबके किछु समझे नहि आबै छै। उलझल है के। पहिला बेर एहन केस देखलियै हन। कनिया, देखियौ, फैसला हम उचित सुनायब, ओहिमे अहाँ सब राजी छियै तऽ ठीक छै, हम सुनबै छी। कहथिन ने सरपंच बाबू। आ नहि राजी हेबै तऽ अहाँके जिंदगी बर्बाद भऽ जेतै। हाँ। नहि। अगर ओहि पर नहि राजी हेबै तऽ अहाँके जिंदगी बर्बाद भऽ नहि, जायत। हमर बात। जिंदगी हिनकर झोली में यऽ, चाहथिन तऽ बचा देथिन आ नहि तऽ बर्बाद कऽ देथिन। आब एके गो शर्त पर बचत अहाँके जिंदगी। अहाँके दियोर है के ना? दियोर, दियोर के विवाह करा दियो एहि लड़की से। ई नहि भऽ सकैत, ई नहि भऽ सकैत। किया नहि हेतै? किया नहि हेतै? कैमरा। किया नहि हेतै यौ? ओ तऽ बहुत कैमरा करतै। बैठो। आखिर देखियौ, गलत तऽ अहाँके भाय केलक हन ने? आँय? कुकरम तऽ अहींके भए कुकरम गेल। के भाय, कुकरम तऽ भाय अहाँके करले भाय गलती केलक। तऽ ओकर सजाय हम भोगिए? नहि, सजा नहि दै छी, ओ गलती लड़की केलकै के तऽ ओ जिंदगी महसूस बचा लियौ। करऽ हाँ, पड़त ने। जिंदगी सजा नहि ओकर दै छी, ओ बदलि लड़की के जिंदगी अहाँ बचा लियौ। देखियौ भला बौआ। इएह मे छै, दुनू घर आबाद भऽ जेतै। हाँ। अहाँके भाई के साथ अहाँके भौजाइ भऽ जेतै, ओकरो जिंदगी आबाद भऽ जेतै। सुन ने बौआ, ओकरो जिंदगी आबाद मान जाओ ना भऽ जेतै। बात के। दुनू के जिंदगी आबाद। केना होतै भौजी, बताउ ने। बौआ, आखिर हमरो जिंदगी है नहि, सोचियौ, दूगो बच्चा लऽ कऽ सोचियौ हम कतऽ बौआ, जेबै? सोचियौ। बौआ। देखियौ, अहाँके सोचियौ, सोचियौ। अहाँके कोनो थोड़बे बियाह दान भेल है? आइ अखन नहि ने भेल है। अहाँ तऽ अखन काँच कुमार छियै, अहाँ तऽ कऽ सकै छियै ने। अहाँके भाई के अगर करा दिए। हमरो शौक अरमान है। अरे शौक अरमान के छोड़ू अहाँ। बौआ, अगर अहाँ जेना चाहै छी हम तेहने बियाह करब, ना। लेकिन कह दियौ ने, हाँ कहि दियौ ने बौआ। हमरो दिल में कोई और है। की भेलै सरपंच बाबू, फैसला हेतै की भऽ नहि? बाबू, रहल है। शांत रहू अहाँ। शांत रहू। हम शांत इएह छियै। करि रहल छियै। शांत रहू, करू। शांत रहू। भऽ रहल है, शांत रहू। देखियौ बौआ, अहाँके भाई आब अकरा जे हिनका से करा दिए शादी तऽ अहाँके भौजाइके जिंदगी बर्बाद करू, घर उजड़ि जायत। अहाँके नीक लागत? कनको नहि नीक लागत। आ अकरा जे शादी नहि करबै छियै तऽ अहाँके भौजाइके जिंदगी बचि जेतै, जिंदगी बढ़िआँ बनि जेतै। और आ अहाँ से शादी करा देबै तऽ अहाँके जिंदगी बढ़िआँ भऽ जायत। ओहि लड़की आ के ओहि जिंदगी लड़की के बढ़िआँ से भऽ भऽ जेतै। जेतै बढ़िआँ, घर के घर बसि जेतै लड़की के। अगर जे ओना छोड़ि दै छियै तऽ कोइ नहि लड़की के पूछे वाला है कौन। आइ के युग के बात कर रहल छी बौआ, आइ के युग के। बौआ, हम अहाँके हाथ जोड़ै छी। आब अहाँ से अहाँके फैसला है, करू। नहि बौआ, एगो है छी जे जिंदगी हमर बचा सकै छी। एहन बात नहि कहू, ठीक छै, अहाँ कहै छी तऽ ठीक, ठीक छै। कऽ लेबै? हाँ, कऽ लेथिन। हे अजय बाबू, अजय बाबू। हम की? सब फैसला सुना दै छी। तऽ कहियौ, की फैसला करलियै अहाँ? हिनकर जे भाय छै छोटका, हाँ। से छै कुमार। हाँ, से तऽ बात सहिए अहूँ छै। के अहूँ के बहिन छै कुमार। हाँ। तऽ करम तऽ ई गलत केलकै। से तऽ बात सहिए कहि रहल छियै। अहाँके बहिनके हिनका भाई से शादी करवा दै छी। करवा दियौ। एहिमे छी ठीक ने फैसला मंजूर? यऽ। अहाँ खुश छियै? हँ हँ, ठीक फैसला कर लिअ, नहि सबमे कोनो दिक्कत नहि छै। अरे खुश छियै तब कथी के देर करै हँ, छियै? शादी करवा दियौ, अभिये करवा दियौ। अभिये? हँ, बाद तऽ एहिमे कोन चीज के विलम्ब कर रहल बाद छी? वाला बात नहि, बाद मे मुकैरो सकैया। तऽ तू नहीं, नहीं, सेनुर अरे बना। मुकरतै की, अभी के अभी करवा दै छियै। अरे 2 रुपया के सेनुरे ने हँ खर्चा हँ, हेतै। सही बात छै, करवा दियौ अभी। हँ। देखियौ सर, आब हम देखियौ। देखियौ सेनुरो हम साथे लऽ के चलै छियै, से पता है अहाँके? आ जाए बेर पंचायत में जाइ छै सबमे सिन्दूर लऽ के जाइ छियै। सरपंच जी, अरे की अहाँ कहू कहिया मौसो भाई, अरे ई सब नहि लऽ के जेबै तऽ आजकल तऽ उएह देखै छै पंचायती में। हँ, से तऽ आजकल तऽ उएह चलि रहल है। ताहि दुआरे हम सोचै छियै टटका टटकी फैसला सुनै है आ टटका टटकी विवाह तब ने कऽ के। हिनका बजेलियै फैसला करै लए। ई फैसला एक तरफा नहि सुनबै छथिन, जे चलू। कानून फैसला होइ छै सएह सिन्दूर करै पकड़ू छथिन। बौआ, एहि फैसला पर हाथ अहाँ पहिले खुश खोलू। छी ने? हँ, हम पूरा खुश छी। अजय बाबू हाथ खोलू तऽ दुनू तू आ गया। चल, दुनू के हाथ खोलू अहाँ। चल उठ, आबू इधर आबू, बजाइए। लियौ उठियौ। गलती कर लेलू तू आ सजाए हमरा बड। आबू इधर आबू, सामने करो। चलू बुआ, ऐसा रहू, सिन्दूर दियौ अहाँ। भरू अहाँ, ताली बजाओ।